गुजर गेल छलौ वाह बोले कि ना। बाबू, की? तोरा मन में जे लड्डू फूटि रहल है, मने मने जे गैज रहल छै, हाँ हाँ एहन कोनो बात नहीं है। ई तोहर कन्या नहीं है। तब ककर है? ई हमर कन्या भेलै लाजो। लाजो? हाँ। तो हम ओकरा खा जो। है ससुर लगबा, दूर हट के रह। हम दूर हटे? हाँ। ये तुम्हारा कन्या है रे? हमर कन्या भेलै। चुप, हमारा कन्या। छोड़िए ना। पुतौ लगता। कन्या। क्या हुआ बाबूजी? बाबूजी मारे हम के मुंह फाड़ के। ये क्या तरीका हुआ बात करने का आपका? चुप, हम अपना कन्या के पुतोह के हल्ला कर छे तोरा। क्या हुआ? आए कन्या? बाबू, पुतौ इहे ना भेला। हाँ। हमरा हमर नेत खराब भगलो एहन देख के। बूढ़ रहते, हम जवान छियै। बोले हम कोनो बूढ़ भऽ गेलियै का? कैसा बात कर रहे हैं बाबूजी आप? की बजै हो बाबूजी? ओ, मैं गलत बोल दी क्या? बाबूजी नहीं बोलूं? ओना नहीं सुनबी तो सर कनिया छै है। ये कौन कन्या है घर में और? घास ला कहै छलियै, घास ला नहीं जा, घास ला नहीं जा। जनेर काटि के हम अपने आनि लेबै, बुझल छै? माल जाल के अखन को हम हे हे, कनिया आरो। हाँ बाबू। है सुन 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 सुन, जु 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 जुलुम मगले, जुलुम मगले, जुलुम मगले। बाबू, बाबू, केकर माल खुलि गेलै कि बकरी खुलि गेलै? माल नहीं खुजि गेलै, दुनिया खुजि गेलै। दुनिया? अपना घर के केबाड़ी खुलि गेलै। अपना घर के केबाड़ी हम तऽ लगा के गेलियै रह ताला मारि के। लगा के कुंडी नहीं। हमर छौड़ा मंगला जे तोहर घर वाला जे हाँ, एकटा छौड़ी के पटियौने है। पटियौने रहै? हाँ। ओइ छौड़ी से तऽ कहियो ने हम संगे दाई बटवा खोकी सब कर के अलियै तऽ छौड़ी साग छोड़ देलकै हमरा साथे। सुन ना। कहथिन ना। कनिया, आइ तोरा हम कहि दै छियौ, कहल तऽ नहि जाइए। ओकरा जे देखलियै कि नहि तऽ हमरे नेत खराब भऽ गेल छै। बाप रे बाप, बाबूजी! आ की? हिनकर दम्मा छुटि कऽ कहिया सब मिर्गी के दौरा आबऽ लगलनि। मिर्गी? हाँ। ओकरा जे लोक देखते चौक चौराहा पर तऽ मिर्गी की टीबियो ठीक भऽ जेतै बिना मिस्त्री के। देखथिन, देखथिन बाबू। हाँ। हमर दिल धड़कै छनि बहुत जोर के। आखिर बात की छै से सही सही कहथिन ना। छौड़ा मंगला बियाह कऽ लेलकै गो। बियाह? हाँ। बाप रे, कतऽ बाबूजी, कतऽ कऽ लेलकै बियाह बाबूजी? कहथिन ना जल्दी बाबूजी। कनिया। बाबूजी। तू सच्चो के कहने छह? बाबूजी, हम लौट गेलियै। नहीं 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 नहीं, तू केला लूट गेल? छौड़ा बियाह कऽ लेलकै तऽ कऽ लेलकै, तू टेंशन नहीं ले, लेकिन हम एखन को जवान छियै। बाबूजी, ई न जवान छथिन, लेकिन हम तऽ छैते श्याम मात भऽ गेलियै। अरे चुप न, खेती बाड़ी हम करै छियै तऽ तोरा कथी के टेंशन? लेकिन छौड़ा के ठीक रही, मंगला छियै रे। बाबू, कने छै? कहथिन न जल्दी। तू देखै छी सब पूरे बास उड़े। बाप रे बाप। देखी कनिया एलै ग, यहाँ छौड़ा देखा तऽ। बाप रे, हम ई की देख रहल छी बाबूजी? की देखल छी? बाप रे। बच्चो जींस वाली। मैं के मैं के हम जवानी में नहीं कहियो जींस पैंट पहनली आई गे। बाप रे, यौ हम कथी देख रहल छी? ई सपना नहीं तऽ हम देख रहल छियै? सपना तू नहीं देख रहल छी तू, तऽ? हकीकत देख रहल छी। हकीकत देख रहल छियै? हाँ। ई की बाजि रहल छी अहाँ? ई है शहर वाली डिस्को आ देहाती माल खिसको। बाप रे। खिसको नहीं, हम एकरा देखै छियै हमरा मन में कथी छै पता हो? कथी? गे हमरा पापा के पुतो बनबे कहिया गे, कहिया गे? आ जहिया 18 उमर हेतै तहिया। ए, ऐ, बाबू। की? एहने आदत हिनकर रहन तऽ माय छोड़ कऽ भागि गेलन आ वएह नौबत आब हमरा आबि गेल। चुप पर ना, लोक जे बुझतै जे हमर कन्या हमरा छोड़ के भागि गेलै तखन जे की कहतै हमरा? चलो नहि देतै गाम में। सुनू ना। दियौ ने, हमरा से मजाक करै छी अहाँ। मजाक हम नहि करै छी, हम एकदम सीरियस कहि रहल छी। देखियौ ई भेलै हमर कनिया। आ ई कथी हौ? पाग है। हमरा बुझायल कनिया के नेंगरी हौ। ना बुझलियै, ई भेलै हमर कनिया। सही में अहाँ बियाह कर लेली? हाँ, हम बियाह कऽ लेलियै। सुनू ने, एहन हमरा में कोन चीज कमी छलै जे खातिर अहाँ दोसर शादी कर लेली? देखियौ, हमरा काला जामुन नहीं पसंद है, हमरा रसगुल्ला पसंद है, ताहि दुआरे हम कऽ लेलियै। हम सूखल परोड़ नहीं खेबै, हम हरियर परोड़ खेबै। तू हटा तऽ कनिया, सार के हम अखन के मुंह तोड़ देबो छोड़ा, बुझली कि नहीं मंगला? हम तोरा एनी छियै बाबू, ओकरा के मार छा। तू एनी छी हरियर परोड़ की हम तोरा हम आलू के परोठा खिया देबो। बाबू ई शांत रहथिन, हमरा पहले पूछा देथिन आगे ई की की करते से। कनिया अच्छा ई बताओ अहाँ, एक दिन हमहूँ बन्धा कोबी बनल करै छलियै, अहाँ ले हम सागा कोबी हेल करै छलियै, लेकिन आइ हम अहाँके खातिर सूखल परोड़ भऽ गेलियै। इहो सूखल परोड़ तऽ अहें हमरा बनेलियै। आँय यौ, इहे सूखल परोड़ के शरीर से चारि चारि गो बेटी हम पैदा केलियै, सुरती मूर्ति सबके। कम से कम हमरा ले नहीं सोचलियै, हमरा इहे बेटी लए तऽ तऽ मेन सोचती। मुद्दा है, चारि चारि गो बेटी के आइ तक तू हमरा छौड़ा के जन्म नहीं देले। आँय हमर वंश के ना आगे बढ़त, ई पहले बता। ताहि दुआरे हम ई बियाह केलियौ कि छौड़ा के जन्म देते। अच्छा एक बात बताओ अहाँ, वो गारंटी लेने है कि जो बेटा के जन्म देत? हाँ एकदम गारंटी लेने है। यो बेटा और बेटी तो अपना नसीब से होइ छै, एहिमे औरत के कोई दोष नहीं होइ छै। अगर खेत में हम रोपि पेबै धान तऽ गहूँम काटै लए कतऽ से जेबै? अगर खेत में जब फसल नहीं धरते रहे तब खेत के दोष छलै, ओहिमे तऽ अहाँके कमी यऽ ने, जे अहाँ बेटी के अथी केलियै पैदा तऽ बेटी भेल, बेटा करितियै तऽ बेटा होइते रहे। हम कुछो नहीं जानै छौ, हमरा सबके लेट भरल जाइ छियै हम सब कहबर घर में। ए नहीं कहबर अखन तू हम निकालि देबो छौड़ा। उ चारि चारि गो जे तू छौड़ी पर छौड़ी, छौड़ी पर छौड़ी, छौड़ी पर छौड़ी जे लाइन लगोली गा, उ फ्री में लेगा। मारब अखन के जूता हमर कतऽ गेलै? जूता गेलै, आब नहि। देखियौ, हम अहाँके घर नहीं जाय देब, और वो भी सौतीन के लऽ कऽ कदापि नहीं हुआ देब हम। देखू ज्यादे नखरा नहीं करू, हमरा जाय दिया, हमरा लेट भऽ रहल है, कनिया हमर थाकि गेलै। डार्लिंग तुमको गर्मी भी लग रहा है? गर्मी तो इतना लग रहा है, इतना लग रहा है कि क्या बताऊं मैं आपको। गे धोछी के बेटी, गे सौतीन के बेटी, तोरा और कोई मर्दावा छौड़ा नहीं मिलल रहे? देखी तक टाक संग लागल छै से तोरा हमरा से मिललो गे? आय तोरा हमरा से मिललो गे? कैसे बात कर रही हो? हाँ? तुम्हारा से ये क्या होता है? सुना ना गे, कनिया, तोरा तऽ अखनी हम एहन अथी देखेबौ ना जे परैछ के घर लऽ जेबौ। तोरा की बुझाइ छौ गे? तोरा की बुझाइ छौ गे? तोरा की बुझाइ छौ गे? तू हमरा बहू के हाथ नहीं उठा सकै छी, अगर हाथ धरबी तऽ तोरा ठोठ धऽ लेबौ हम। बाप रे बाप। तू रुक ना, हम छियै कि ने एहन एहन छौड़ा के तऽ 10 टाका हम असगरे देख लेबै। बाबू हाथ से बागे आगे तू बढ़ रहल छा। ए बा, कमेली हम, खटेली हम, अरजली हम, आखिर कनिया आयल ला तऽ बाबू मारत मारत तखन के हम। सुन लिअ तऽ अहूँ कान खोलि कऽ, जहिना अगर हम 4 गो बेटी के पैदा केलियै और अहाँ कनिया करि कऽ दोसर लऽ एलियै, हमरा लए कोई जगह अहाँके दिल में नहीं यऽ, तऽ अहाँ और अहाँके पत्नी के लेल एहि घर में कोई जगह नहीं यऽ। हम मरतो दम तक अहाँके घर नहीं घुसऽ देब। अहाँ घुसि कऽ देखब। घर में केना नहीं ढुकबै? जे पलंग पर अहाँ सुतल छलै ओ पलंग के खाली करू, ओ पलंग पर हमर रहते शहर वाली। शहर वाली तऽ हवा मिठाई के तरह आबै छै आ जलेबी के तरह चलि जाइ छै, लेकिन नमकीन के तरह कभी भी देहाती देहातिये रहै छै। ई याद कने रहब अहाँ, जे पावर ब्याही में छै अखनो से सगाही में कखनो नहीं छै। हमरा राजा हरिचंद वाला बात निकल। बाबू गेट छोड़ा। अच्छा छोड़ा, हट। छोड़ो ना। अहाँ घर अगर टाइप करही ना, धोआ छी के बेटी तर तोरा पैर हाथ से झटबो, तोरा पैर हाथ से झटबो हम। मारन ना, मारत मारत। बाबू ए! सब ठीक नहीं कर रहल छा जे बुझला। नहीं मारियो तोरा, ई ई हमरा कन्या के सौतीन क के आनि लेली गे तू। त तोरा के ला फटै है? हमरा किया नहीं फटल, हम असगरे जे रहै छी। सुनो ना, आ तोरा दू दू टा के। अखनो हम अहाँ के प्यार पकड़ै छी, अखनो अहाँ के हम देवता समान मानै छी, अहाँ हमर पति परमेश्वर छी। अहाँ के हम अखनो जे कहबै अहाँ से करब। ए, लेकिन अहाँ अपना प्यार शरण उर से पकड़े दूर से नहीं कुछ कर नहीं होय वाला है। चलू हटू यहाँ से। प्यार पकड़ रही है। उठा तो तू कन्या, हम अखन के सरपंच साहब के बजा के उठा तो। उठा ना। सुन सैया हो, हमरा देखी हाँ सैया जवान। सुन सैया हो, हमरा देखी हाँ सैया जवान। मन होइया मर जैती, न त कतौ चल जैती। लोग सबके सुनी सुनता ना है। सुन सैया हो, हमरा देखी हंसैया जवान। सुन सैया हो, हमरा देखी हंसैया जवान। प्रीत प्यार तो ही चेला, तो ही हमर जान हो। तोहरा के मन ले रहिया, दिल से भगवान हो। कबन कारण शादी कैला, हमके बेरबादी कैला। हमरा बनैला तू बेगाना हो। सुन सैया हो, हमरा देखी हाँ सैया जवान। सुन सैया हो, हमरा देखी हाँ सैया जवान। कहै छियौ। कवन कसूर कैलौ, कैल तू बेगाना। कवन कसूर कैलौ, कैल तू बेगाना। अपन नयन से सैया बनैला तू आना। कवन करल प्यार कैला, हमके टकरार कैला। हमरा बनैला तू बेगाना हो। सुन सैया, हमरा देखी हाँ सैया जवान। बाबू एकरा समझा दहा, मगरमच्छ के आंसू बहावे से कुछो नहीं होय वाला है, की बुझला? अब हम बियाह कर लेलिए हन, अब ई चेंज होय वाला नहीं है। अगर अहाँ बियाह कर लेलिए, अभी भी मिथिलांचल के नारी ओते कमजोर नहीं छै जते अहाँ समझ रहल छियै। अभी भी नारी शक्ति जिंदा छै। अगर कोई भी नारी अगर चाहे छै तऽ घर के स्वर्ग बना सकै छै, अगर वही नारी चाहे छै तऽ घर के नरक बना सकै छै। अहाँके की बुझ पड़ैया? अहाँ शादी कऽ के तऽ लऽ एलियै, लेकिन एहि घरमे रहऽ देब तब तऽ अहाँ रहबै। अभी भी हमरा साथ ही समाज छै पूरा। और कहावत में छै मिथिलांचल में कि जे दसे समाजे लोग उजरै छै, दसे समाजे बसै छै। आ ई पूरा समाज हमरा न्याय देतै जे आखिर हमरा साथ हम कोन एहन गलती केलियै जे हमरा साथ एहन बड़ा अन्याय भेलै हन। आ ई समाजसँ हम फैसला लेबै। आ दूगो में एगो हेतै, या तऽ ई सौतीन रहतै घरमे, या तऽ हम रहबै घरमे। बाबू कथी कहै छौ? मोछियल सरपंच के फोन करथिन जल्दी। उ तऽ बजा लबै छी हम, बुझलक कि नहि? जल्दी जेथिन, बजा के लेथिन। आइ हमरा न्याय चाही। तू टेंशन नहीं लाई, छोड़ा के नेत खराब भऽ गेल आब हमरा बुझाइया। बाबू अगर ओकर नेत खराब भऽ गेलै तऽ हमरो ईमान खराब भऽ गेलै। आइए भिरंत भऽ जेतै हमरा दुनूमे। हम अखन के जाइ छै सरपंच साहब ला बजौने अबै छै बुला। जा। आइ फैसला भऽ जेतै। जल्दी जाथिन, बजा के लेथिन सरपंच साहब का। अहाँ के खाना अयो नहीं देली, सरपंच साहब छियै यौ। अहाँ के सेवा नहीं कैली कि अहाँ के कपड़ा नहीं धोली कि यहाँ के हम सुख नहीं यौ देली। सरपंच साहब। हे के बजै छियौ? कहै छियै। यौ के बजै छी? हम बजै छी मंगला के बुढ़बा बाबू। आ की बात भेल? बड़का किया जुलुम भऽ चिचियाइ गेल। छी? किया चिचियाइ छी? घर बर्बाद भऽ गेल। हैं? जल्दी आओ, घर बर्बाद भऽ गेल, हमर कनिया उड़हरि गेल। नहीं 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 मतलब अरे गाम पर आउ। हाँ आउ ना। अरे कोनो पंचायती छै? आ यौ ताहि दुआरे तऽ अहाँके कहै छी। वएह लिअ। अरे हम तऽ कने कोर्ट दिस जाइ छलहुँ हेँ। हैं? बाबू। एना चिचिया कऽ। अच्छा कोनो बात नहि, हम आबि रहल छी। कथी कहै की छौ? कहलखिन सरपंच साहब? कहै छै अखन के अबै छी, पैखाना करै छलै गा नदी किनारे। पैखाना करै छलै? ओहो सरपंच साहब के अखनी पेट खराब होय के छलै। फ्री के खाए पेट झड़ जाए। देखथिन ना। हाँ कियो? सरपंच साहब। हाँ। प्रणाम। सरपंच साहब। अरे बा। सरपंच साहब गोर छू के गोर लागे छियनि हिनकर। अरे तऽ गोरे छू के ने गोर लागल जाइ छै। सरपंच साहब। हैं? हम लूट गेलियै सरपंच साहब। अरे बा। हम बर्बाद भऽ गेलियै सरपंच साहब। है, हे एम्हर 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 एम्हर। सरपंच साहब। है की भेलैया? हम कनिया के जे कोने देखै छियै तऽ हमहूँ कोने छियै, तोरे तोरे छाती फटल जाइया। है किया छाती फटै छै? बात की छै? सरपंच साहब। हाँ। हम हिनकरा की कहबनि, अपना आँखि से देख लेथिन अथिन। कतऽ? देखथिन बात की छै आखिर। हिनकरा सामने छै जे बात छै से। अरे बे। हे ई के छै? ओ हमर महारानी सौतीन छथिन। आ ओ तऽ तो ओ हमर से छथिन, बोंगक पोता से छथिन हमर। मंगला? हाँ। अब ई तऽ देखै छियै मौर तौर पहिरने छै। हैं? की सरपंच साहब 12 घंटा से लिहारै छथिन? यहाँ हमर छाती फाटि के एगो धरती और एगो आसमान जा रहल छै और ई बीच में लिहार रहल छथिन एना के एना के। हम जब जब आइ सौतीन के देखै छी नजर के सामने तब तक हमरा यहाँ जे हैं? से बीतल जा रहल यऽ। सौतीन? ई बियाह केलक है? ओ सरपंच साहब हम लुटि गेली। अच्छा अहाँ के संगे न्याय हैत। अरे हमर नाम है सरपंच मुछालाल। एहि पूरा परोपट्टा में एहि पंचायत में हमरा से तऽ देखै छियै डूबि जरै छै। हैं? हमरा डरे। हे छड़ा एम्हर एम्हर आ लाइन पर आ। आउ ना एम्हर। असगरे आ ना रहो। है। ओकरा जे छोड़े नहीं। असगरे किया एतै? बहु है हमर तऽ से के साथ में बहु न रहतै। से हम देखती है कि नहीं। आ तो शांत रह ना। है? ई के छौ? ई हमर बहु है। बहु छौ? हाँ। आ ई के छौ? ई ओ पुरनकी बहु है, रिटायर बहु। सरपंच साहब। हाँ। ओ ओकर बहु छियै। हाँ। आ हम एकर नानी छियै। अरे अयो गौआ सब एहि पंचायती में अहूँ सब भाग लेने छी। एम्हर जनानी ग्रुप, एम्हर पुरुष के ग्रुप। आब अहाँ सब फैसला करू, घर में जखन एकटा कनिया रहबे करतै तऽ दोसर बियाह कऽ कऽ जे अनतै तऽ अनर्थे भेलै ने यौ। देख लिया जते भी महिला टीम छी जोर लगेने रहब आ जोरदार से ताली बजायब, कियाकि अखन महिला पुरुष के लड़ाई चलि रहल छै, नहि तऽ काल्हि अहूँ के साथ इएह होय हे वाला कनिया, यऽ। तो एम्हर आब। एरो जखन कनिया छैये छलो तऽ दोसर बियाह तू किया केलही? किया केलिए से अहाँके नहीं पता है? अरे भाई बियाह केलही तू, अब पता रहतै सरपंच के यौ, कहियौ लोक सब। हैं? सरपंच बाबू। हाँ। बियाह हम एहि दुआरे केलिए हाँ। कि 10 साल हमर बियाह के भऽ गेलै, लेकिन ई मौगी एकोटा छौड़ा के जन्म नहीं देलकै, खाली छौड़िए के जन्म देलकै। हैं? हमर वंश केना आगे बढ़तै? हमर परिवार केना आगे बढ़तै? देखथिन सरपंच साहब, अखनी से ही कमजोर कथी लए पड़ल जाइ छथिन। हमरा न्याय चाही हिनकरा समाजमे। अगर हम 4 गो बेटी के पैदा केलियै तऽ ओहिमे हमरे गलती छै कि हिनकरो गलती छै? अरे हम पूछै छियै ना। पूछियौ। अरे ई 4टा बेटी जन्मेलकै तऽ ताहि लऽ कऽ तू दोसर बियाह केलही जे बेटा हमरा हैत। हाँ सरपंच बाबू, आब सही लाइन पर एलियै। अच्छा, आब हम सही लाइन पर। अरे हमरा एकटा कह कि बेटी कथीमे कम रो? हैं? आइ काल्हि बेटी पढ़ि लिख कऽ मैट्रिक नहि करै छै, इंटर नहि करै छै, ओ सीधे जे छै जिला नहि स्टेट टॉपर बनै छै, कलेक्टर बनै छै, एस डी ओ बनै छै, एस पी बनै छै, डी एस पी बनै छै, जहाज उड़बै छै, प्लेन उड़बै छै। कथीमे बेटी कम रौ? हैं रौ, सरपंच कथीमे साहब। बेटी कम? सरपंच साहब, हाँ। एगो बात और सुन लेती। सौंसे दुनिया के लोग के बेटी से नफरत होइ छै। हाँ। सब कहलक बेटी जन्माबै छै ई औरत, एकरा घर से बेदखल कर। सब कहै छै ई औरत खाली बेटी जन्माबै छै, हमरा बेटी नहि चाही, हमरा बेटी नहि चाही। लेकिन सबके घर में पुतोहु चाही। ओ पुतोहु कतऽ से अयतै? अच्छा एक सेकंड रुकू, हाँ रुकू। हाँ। तू केला बियाह के लिए 4 गो बेटी हो? बेटा ला बियाह के लिए। हमरो एकेटा बेटा, हमरो 5 गो बेटा चाहिए, हमहूँ बियाह कऽ लेबै। ऐ तो शांत रह ना। केना रहिए ओकरा जे देखै छी हमरा रहल जाइए। ऐ तो शांत रह ना, लहर मारै छ लहर के। बाबू। की ई हमर दुनिया बसेथिन कि अपन दुनिया बसबै में लागल छथिन? तोरे बसबै लए हम जे कहबै जे कऽ लेबै तऽ अपने छोड़ा के हम छोड़ि दै छियै। अच्छा एकटा बात कह। हाँ सरपंच बाबू कहू। एकरा 4टा बेटी छै, तू बेटा लेल ने बियाह केलही? हाँ। अरे ई की गारंटी छौ जे एकरा बेटा हेबे करतै? ई छौरी गारंटी लेने है, हैं? बेटा के जन्म देतै। अयो सुनै छियै, आइ तक एहि बात के केओ गारंटी देलकै? हैं? ई तोरा गारंटी देलकौ? हाँ गारंटी है देलकै। एम्हर एम्हर लाइन पड़ा। सरपंच साहब, एटीएम मशीन के तऽ गारंटी नहि रहै छै, काट दै छी तऽ बोक रे पाइए नहि रहै छै, ओकरा कोन गारंटी जींस वाली के यौ? वएह तऽ पूछै छी, वएह पूछै छियै। अहाँ शांत रहू ना। हम बैठै छी ताबे कहू यौ। ब्लड प्रेशर पेशेंट छी, हैं? बजते बजते मुंह बाबि देब चलि जायब। ओ तऽ ठीक छै, लेकिन एहन देखै छी तऽ कहाँ रहल जाय, ब्लड प्रेशरो गायब भऽ जाय। ऐ हाँ। एकरा से जे बियाह तू केलही, हाँ। तऽ ई कहै छौ जे ई हमरा बेटा जन्मा कऽ देत। हाँ। एकर गारंटी तू नहि ने छी जे तू एकरा बेटे जन्मा कऽ देबही। ई दुनिया में तऽ एकर गारंटी केओ नहि लऽ सके, तऽ हम कतऽ से लऽ लेबै? है, ये देखियौ, है, की सुनि बाजै लेलियै छलै? ना? है, रे टाटी वाला, फौती वाला, हाईजा वाला, टुनकी वाला, सारा धुआ ले तन कखन हम तोरा गारंटी देलियो रे? तू बेटा के नहीं जन्म देबही? हम बेटा के जन्म देबौ? देख लियौ। ले। साइन कऽ के आयल छलियौ। ले आब ले। सब चीज दुनिया में बेटे करे छै, बेटी किछो नहीं करे छै रे टाटी वाला। आय रे मर्दाबा, आब तो वह कहानी है तो 1 कोठी भूसा 2 कोठी लस्सा, देखुन दू बहुआ के केहन होइ छन दासा। अहाँ बड़का गलती कऽ देलहुँ एकरा संगे बियाह कऽ कऽ। गई तू सही में छौड़ा के जन्म नहीं देबही? फेर कह रहल छौ तोरा, अभी तऽ इज्जत से बात केलियो, अब बेइज्जत करे लगबो एथे पर, बुझली कि नहीं बुझली? नहीं देबही। सारा धुआ तोरा गार से बात करियो रे टाटी वाला, फौती वाला, हाईजा वाला, टुनकी वाला, पोंगा के पोता, सारा धुआ। नहीं देबही छौड़ा के जन्म? केनो ने हमरा बस के छैये ने, त हम केना देबौ? निकल हमरा घर से। रे रे सुन सुन सुन, ए। अपना मर्जी से आयल छलियौ, एनाहिते चल जेबौ? सरपंच बाबू, हाँ। 5 रुपया एकरा दऽ दियौ, चौक पर जे बरियल चौक पर टेम्पू पकड़ लेते चलि जेतै अपना घर। ओहो, हम भीख मांगै छियै रे जे तू हमरा 5 रुपया दऽ देबी रे। गे छौरी गे, अखनो हम अपना से के बहु जीते छियै गे। हम तऽ एते दशा हमरा कऽ देलकै से हम अपना से के टाटी वाला नहि कहलियै, आ तू तखन से हमरा से के टाटी वाला, फोती वाला, हेजा वाली, मरकी वाला, टुनकी वाला, सरदुआ कहने जाइ छी गे। तऽ गे कहने हम छी गे। गे हम अपने घर से गाछी तक ना, नहि चुप! छियै। जब तू ई फुटलहा ढोल अपना गर्दन में बांधि लेली गा, तऽ खुशी खुशी हम ही किया ने झुल लेबै। बाबू ए, भऽ गेला उमर भऽ गेला चचरी अरे पर जाइ कनिया। छै। भऽ गेल एखन के हम। सरपंच साहब, सरपंच साहब, हाँ। ए छौरी के इज्जत से घर से भगैथिन, जवाब हमर से रखै ला नहीं तैयार छै तऽ। अहाँ शांत रहू ना। 5 रुपया दऽ दियौ ने, चौक पर टेम्पू पकड़ लेतै। एम्हर एम्हर आउ, एम्हर आउ। हे छोड़ के बात करिए ना। अरे हम गाम के सरपंच छी, हम ककरो पकड़ ओ सकलियै ने। सरपंच के नेंगड़ी लागल छै की ककरो पकड़ लेतै? है, हम तऽ तोरे भलाई के लेल कहै छियह। ओ हम पढ़ल लिखल नहीं छियै कि अहाँ हमरा भलाई के लेल कहै छियै। सरपंच साहब 5 गो रुपया छन, जल्दी देथिन निकलते। 5 गो? हाँ जल्दी देथिन। अच्छा देखै छियै 5 गो रुपया। पकड़, ई पकड़। हाँ। ले ई तू पकड़। जो जो सौतीन बेटी जो। आब कहू मन केहन लगैया। भऽ गेलौ ना? हैं? आब जे हमरा मन होइ छै फटलहा जूता से तोरा गेड़ पर 2 जूता मारि दियौ। बाबू बौआ, एहन घर गलती चलती। फेर नहीं करी है। घर चलथिन ना, खैथिन पीथिन आप। लड़का आ लड़की, हे? छौड़ा आ छौड़ी जे छै ई सबटा प्रभु के कृपा छै। जाबे ओ नहीं चाहतौ ना एक से बियाह कऽ लेबे तऽ बेटिए हेतौ। ठीके कहै छी सरपंच बाबू, आब हम की करबै? इहे सुखल परोर लऽ के हमर जिंदगी बिताबे पड़तै। पकड़ू माइक। मैं सुन ना, तू जे- सुनू, ओहिना केना चलि जायत? आब तऽ अहाँके मनमे जे रहै से अहाँ कैलहुँ। एहन काम आब एहन गलती कहियो नहि ने करबै। नहि, नहि करबै। कान पकड़ कऽ उठ बैठ करू। हाँ, चलू। सुनो ना, तू जे अथी करैत रही एकटा जलमली। बाबू कथी लए लबर लबर कर छथिन? मार से रा गेलै, चलथिन। सठिया गेली अखन के, अखन तऽ हम 60 साल जीबै।